लिअ बहिन सब छिट्टा, बहिन सब लिअ छिट्टा। एक पर एक छिट्टा छै, नमहर छोट, भारो नहि लागत बहिन सब, भौजी सब भारो नहि लागत छिट्टा। देखाउ ने, देखै। हैया लिअ ने। क्या पाइ में दै छै छिट्टा? छिट्टा के दाम छै 250 रुपैआ। 250 बहुते कम, बहुते कहै छियै। अढ़ाई भऽ जेतै कम बहिन सब, भऽ बहुते जेतै छोट कम। छिट्टा है, कनि नमहर छिट्टा चाही। दू रंग के छिट्टा छै बहिन सब। ई तऽ कनि छोट, ई बड़का। एकर कते कहै छियै? अगर 200 रुपया दऽ देबै बहिन। 200 रुपया? हँ बहिन। है, 150 रुपया देब। 150? हाँ। ठीक छै बहिन, लैए लिअ। आ कोनिया कते में देब? कोनिया दे बहिन, ई 100 में दऽ देबो। 100 कोनिया देब? हँ बहिन। है, कोनिया 50 रुपया दै छै। 50 रुपये नहि हेतै। हाँ, 25 रुपया छोड़ि दे बहिन। 50 रुपया में कोनिया मिलै छै। तऽ भाड़ो ने बचबै छी बहिन। नहि तऽ देबै तऽ दुनू साथे लेब, नहि तऽ लऽ लिअ, बेच लेब दूसरा जगह। तहन तऽ नहि लेब बहिन, तऽ हम जाइ छी बहिन, धऽ लिअ, नहि लिअ। पसन्द यऽ बहिन। जाउ, देबै तऽ एक साथे ने लेबै, नहि कनि तऽ बहिन, कनि उठा दिअ बहिन। लिअ। पसन्दो नहि भेलै, जतरो खराब करलक बहिन सब। पहिला पहिली एलू, बैसलू तऽ जतरो खराब करलक बहिन सब। बढ़िआँ बढ़िआँ छिट्टा छै चाची, अपने बिनै छै चाची। एते मजबूत छै से चढ़ि जेबै तऽ टुटबो नहि करतै बहिन। दीदी सब, छिट्टा एक पर एक छै, छिट्टा कोनिया डलिया, सुनबो न करै छै बहिन सब, एक पर एक छिट्टा छै। कचहियो बस के बहगिया, बहगी लचकैते जाय, बहगी लचकैते जाय। बाट में पूछै रे बटोहिया, बहगी की न कर जाय, बहगी की न कर जाय। आन्हर होबे रे बटोहिया, बहगी छठी माई के जाय, बहगी रौना माई के जाय। होइयौ ने कहरिया बाला माजी, बहगी घाट पर पहुँचाय, बहगी भौजी। घाट पर छिट्टा पहुँचाय। लेबै भौजी? हाँ यौ। छिट्टा कोनिया छै आ डलियो छै। बड़ नीक आबि गेलियै, राखू राखू। कनि उतारि दे ने भौजी। देखियौ, हम तऽ छिट्टा लए कहै छलियै जे बाजार जेबै, सब टोला में हमरा सब छिट्टा लऽ आब ले तऽ गेलै हमरा भौजी टोला मे। गाँवे गाँवे मिलै छै तऽ बाजार जाइके कोन काम छै? भाड़ो बचि जाइ छै भौजी। से तऽ ठीके कहै छियै, सब छिट्टा कोनिया सब लऽ लेलकै। बाजार से सुविधा दै छै भौजी। ओ सुविधा दै छियै यौ? हँ। केना दै छियै? आइयो एके गो कोनिया यऽ? और बिक गेलै भौजी कोनिया। सब बिक गेलै? हँ भौजी। देखियौ, हमरा तऽ दूगो कोनिया लैके रहै, एगो सूप आ एगो कोनिया, तऽ सूप नहि लेलियै ने। नहि, ओहो बिक नहि गेलै। लेलियै तऽ आब नहि हेतै तऽ एगो ढकने लऽ अयबै आ उएह से जे छै से दऽ देबै। आरो कहलहुँ की जे एकटा कोनिया लेबै हँ भौजी। आ एकटा हम छिट्टा लेबै, तऽ केना एहि पर छिट्टा भौजी चढ़ियो जेबै तऽ नहि टूटतै भौजी। आइ जाउ, छिट्टा पर चढ़बै तहन ने देखबै टूटे छै कि नहि भौजी। ओ जाउ। कते के चेक करै छै। आ, अपने केना- बिनल छै। सुनू ने, आइयो हँ। सुनै छियै जे रेडीमेड खरीद कऽ लाबै जाइ छियै अहाँ नहि, सब? हम अपने बिनै छी। अपने बिनै हँ। छियै? मजबूत छै। ऐं, रुकू, पहिले ई देखै छियै। नहि, ई नहि लेबै, इएह ठीक छै। कहलियै की जे हँ। केना भेलै ई एगो कोनिया के आ एगो छिट्टा के? एकर भऽ गेलै 300 रुपैआ। आँय, आहो भौजी सोचो लै छै भौजी, एतनिए दाममे भौजी। महगाइ एते भऽ गेलै भौजी, 200 रुपैआ बाँसके पड़ै छै, तकर बाद भेलै फेर भाड़ा भौजी। ओ यानी कि बाँस 200 रुपया भेलै, ओहि पर भाड़ा भऽ गेलै, हँ, ओहि फेर पर बिनाइ भेलै मेहनत। अहाँ अपनो मजदूरी इएह पे जोड़ि देलियै? हँ भौजी। ओ खैर, अहाँ केतनो महग देबै, हँ, लेकिन भौजी। छठि पाबनि जे करै छै ओ तऽ अपना जे छै से कोनिया छिट्टा सब खरीदबे करतै। लेकिन रुकऽ, हम लऽ कऽ आबै छियै। भौजी सबके सुने के बुझाइ छै महगा छै, आ मेहनत के नहि जोड़ै छै, एते समय महगा जा रहल छै से। हैया लिअ, लिअ 300 रुपैआ। जय हो छठि मैया, जय हो छठि मैया। ठीक छै, जा। कतेक जे छै महग, लेकिन एते महग नहि रहै, लेकिन केतनो महग देबहो तू सब तऽ आब तऽ हमरा लियैए पड़तै ने। जा। वाह, बोहनी तऽ भऽ गेल भौजी। बाबू एक भिनसर गेलै छिट्टा बेचै लए जे अखन तक नहि एलै हँ। कहाँ गेलै कहाँ नहि से नहि जानि। पबनीके सामानो सब बाजार से लबेके है, तऽ पाइ देतै तब ने जेबै हम खरीदे। आ से देखियौ एक भिनसर गेलै, अखन तक कोनो था पता नहि। ओहो बुढ़बाके कोनो चिन्ता नहि रहै पबनीके। कखनी जे है पबनीके सामान सब एतै, घाटो बनाबे जेबै पोखरि भीड़ पर। एकटा टेंशन है का आँय, माल जाल के से देखे के है का। आ से देखियौ, आ फेर छिट्टा बिने लए बाँसो काटे लए जेबै तऽ सवेरे अयतै तब ने कोनो बात होइतै। बौआ रौ। हाँ बाबू। आइ गेलू बकरू कनी। आबि गेला? हाँ, और देखा। रहिए गेल और बिकलै। आ तोरे इंतजार हम करै छलियै का आँय, जे अबै अबे वक्त तब आइ ओ पबनियो के सामान सब ने खरीद के लबे के बाजार से। से तऽ बुझै छियै, सामान आनऽ पड़ै छै। तऽ कहाँ जाके तू फँसि गेला गाँव घर तऽ में? बिकतै तब ने कहबै, तुरते खोजबै। आ कहाँ एकटा कहाँ छै? छिट्टा घुमाइए के लऽ एलक, ई नहि बिकला न। बुझक आँय। आ हम इंतजारी में छियै कि बाबू अब एतै तब एतै जे पाइ देतै आ हम जे जेबै पबनी के सामान लाबै ला बाजार से। हम सोचलियै पूरा बिक जाय। अच्छा लाओ पाइ लाओ। कते के बिक्री भेलै? 300 के। 300 के? हाँ। जा, 300 रुपया के बेचल। हाँ। हाँ। जा बाबू। हाँ। ई कोन पाइ हो? ई तऽ पाइ डुप्लीकेट दऽ देलक। डुप्लीकेट? ई तऽ मनोरंजन बैंक लिखल है। हम भारतीय सीधे राखि स्टेट लेली। बैंक कहाँ लिखल है? आँय देखा, हम कहाँ बेचल छिट्टा? ई भौजी लेलकै एगो। भौजी लेलकै? हाँ। अरे बा, तऽ उ तऽ डुप्लीकेट पाइ तोरा दऽ देलक। तब तऽ जाय पड़तै भौजी लग। बाप रे बाप, आइ हो माथा की तोरा अथी आका आँय, पाइ किया डकल छै तू हो? तखन भाई हम देखबे नहि केलियै, एना के राखि लेली। रे तऽ बिजनेस खोला जाइ छह तऽ पाइ जे दै है तऽ ओकरा देख सुनि के ने लिए के चाही। देख तऽ ई मनोरंजन बैंक लिखल है का, पाइ में भारतीय स्टेट बैंक लिखल रहे है तब ले ओरिजिनल पैसा। आँय बुझियौ कतेक मेहनत से बाँस काटि के लबै छी, ओकरा काटि के जे छिट्टा बिनै छियै आ तब जाके जे तू बेच के आबै छह आ ई डुप्लीकेट पैसा लऽ कऽ। बुझक तऽ केहन तोरा माथा भऽ गेल हो आँय? माथे वाला अबै के कराबो। काने खींचे से कुछ नहीं होता। कहाँ कोई गाँव में चला खा? यही गाँव में। चल तो चला तो देखा बता, देखा बता, छीटा लग देता। कोनो धोथिया मौगी हमरा बाबू के ठकि लेलक हँ। आँय ओकर ई मजाल नहि बुझे एतै तऽ जे ठकि लेतै। चल रे, ये हमरा अंगना में ठकि लेलकै, अंगना में। बुझियौ आँय, ओ केहन धोथिया मौगी छलै जे हमरा बाबू के नहि बुझे एतै तऽ ठकि लेतै। आ ई डुप्लीकेट पैसा हाथ में धरा देलकै हमरा बाबू के, आ छिट्टा सोके साके लड़लकै। बुझियौ तऽ केहन केहन मौगी सब है पूजा केनहार सब जे पबनी के सामान जे है डुप्लीकेट पाइ दऽ के लेतै। तें घर में घुसा लेलकै। बुझियौ, आ तू तऽ अल्हर आदमी छह, देख के नहि लेलह। हे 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 दीनानाथ वाली है, यहाँ यहाँ पूजा पाठ करै छियै, यहाँ यहाँ पबनी करै छी का? हैं ई हमरा बाबू के जे यहाँ ठकि लेलियै, छिट्टा कोनिया लऽ लेलियै आ डुप्लीकेट पाइ जे अहाँ धरा देलियै, ई यहाँ यहाँ पूजा पाठ करै छी झूठे के दीनानाथ। कहलियै जे ई पैसा दऽ दै छियै आ छिट्टा कोनिया लऽ लेलियै, नहि जानतै, किया तऽ ई भुटबा एक रत्ती गो रहै आ नानटाके बुढ़बा रहै, केना कऽ जे छै बुझि गेलै। हम नहि जानलियै जे एकर बेटा छै। आँय, आब तऽ की कहतै की नहि, लेकिन हमहूँ चाल आब चलबे करबै। आइए अहाँ केहन लोक छियै, कनिको अहाँके बुझे समझे नहि अबै है? है, अहाँ कथी अहाँ कहै लए एलियै हन यौ? अखन छठि पाबनि के दिन छै, हम अपने तैयारी सब कर रहल छी आ बीच में अहाँ अइयै काव काव करे ये लए। तऽ बौआ। तैयारी कऽ रहल छी तऽ अहाँ अपन तैयारी करू ने, केकरो अहाँ ठकि लेबै? कथी ठकि लेलहुँ? कथी अहाँके घर में जाकऽ सीन दऽ देलहुँ हन की? गरीब आदमी एते मेहनत से बांस काटि के लबै छी, बांस के कटै छियै, ओकरा जे चीर के जे छिट्टा हम बिनै छी, बाबूजी हमर बेच कऽ लबैया गाँव घर से, आ यहाँ जे ठकि लेलियै बड़ बुजुर्ग आदमी के आ ई नकली पाइ दऽ देलियै से किया? गे दाय, गे दाय, है है, हम कथी खरीदलियै जे हम पैसा देलियै है? बुझियौ। है। छिट्टा लेलियै, छिट्टा कोनिया। है, बेसी अहाँ सठिया गेलियै की? छठिया की? हम सठिया हम गेलै कहाँ हँ। लेलहुँ ओना से छिट्टा यऽ? तऽ हम नहि चिन्हबै जे ए, लेलियै से। हमर से अपने जे छै से पेठिया पर से छिट्टा कोनिया सब लऽ कऽ आनलक हन। हे। है, फेर खेती। फेर अहाँ जे बात के गोलमाल नहि करियौ। हम नहि गोलमाल आँय? करै छियै, गोलमाल तऽ अहाँ सब, अहाँ अयलियै ने, हमरे सन भऽ सकैया जे एकरा ठेकान है तऽ केकरो अंगना में जाके बेचने हैत। ओ हमरा बाबू के याददाश्त खो गेलै हन की? तब आँय? जे मे हमर से बीकानेर में ए बाबू, यऽ, आ बीकानेर से या- हम या डुप्लीकेट ना। पैसा इएह भेजै छियै छी। भौजी। उएह ना। हम डुप्लीकेट पैसा देलियै हन, तोहर दिमाग खराब भऽ गेल हन। तुम्हारा की तखन हम राखि लेले तें नहि देखलियै तें ने। ए हमर बाबू हम नहि झूठ नहि जानै बाजि छी। सकै है, जे बात कह से मुँहे पर कहत। आँय? हाँ। एक तऽ दऽ के गेलै, दुइए गो तऽ छिट्टा छलै, ओ कोनिया छलै। सुनऽ एगो ने। छिट्टा ओ कोनिया अहाँके दऽ देलक, आगे एगो छिट्टा घूमे लऽ गेलै घर। हम जतबी कहै छी ओतनी बात मानब। हम नहि लेलियै हन छिट्टा, हमरे सनक कोइ आते तो चुपचाप जा, जा, अखन हमरा काम करऽ दे। ए ज्यादा चालू नहि बनू अहाँ, बुझली कि नहि बुझली? अहाँ जे हमर छिट्टा कोनिया घरमे घुसिया लेलियै से हम छोड़ि देबियै? आँय, की बुझै छियै अहाँ? गरीब आदमीके उलबुला लेबै, उलबुला लेबै अहाँ? ये धोथिया कहीं के पूजा पाठ करते छठि के, छठि के पूजा पाठ करतथि। आँय, आ एहने व्यवहार रखै छी अहाँ जे पबनी के सामान अहाँ जे डुप्लीकेट पैसा से खरीदै छी का? कनिको भगवान अहाँके माफ करत जे गरीब आदमी के अहाँ पेट पर मारि रहलियै हँ? नहि, एना नहि बाजो। सहिए तऽ बाजैया, सहिए। घर बनेला से आ ई जे फैशन पेन लेलकै तऽ बुझाइ छै हाँ, अमीर। झमकौआ साड़ी पहिरे से तऽ ई डुप्लीकेट व्यवहार पैसा रखू साफ छियै। सुथरा। आइया। डुप्लीकेट पैसा है पूरा, ई जे फोफी में धिया पुता जे फंसबै है से पैसा भेलै ई। गे दाइ, गे दाइ, हौ, हमहूँ तऽ गेल रहियै दोकान, ओहि तऽ ओ एनाही हमरा देबे केलकै हन, आ 2000 रहै तऽ ओकरा देलियै, इएह सब पैसा हमरा बात देलकै। नहि बनाउ ज्यादा, यहाँ सबके जे यहाँ सब संसल मौगी के हम सब जानै छियै, बुझलियै कि नहि? ले छिट्टा उठा कऽ। हाय, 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 हमरा नहि हाय, देबै। हाय, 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 हाय। जे ने, ए, छोड़ू सब ना। निपलो हो ना, पाबनि तिहार है, तू सब नहि जा, हाय। बात करै छी तऽ। हाय, दै छै बा, कोन जा? ले निकल के। तोरा सबके बुझै छौ, एक तऽ अंगना आबि जाइ छौ, से हमरा सब अंगना घड़ी पर जा, हाय, हाय, हाय। अरे, की करै? दै देबै तऽ चिन्है दै नहि। छै जाने। अरे यहाँ लाउ ना मछली कोनिया। दै छै गे माय, फेर हमरा सब जगह नीपा पोतऽ पड़त। जा तऽ अंगना मे ठाढ़ रहल दै छै। उल्टले हमरा बाबू के जे छिट्टा कोनिया ई ठकि लेलक हँ ई मोगिया। हूँ? केना करै छै? हे, हे। कहलकै मुँह कान सुन्दर आ चालि छुछुन्दर। आँय, इएह पूजा पाठ करतै? ले। भगवान के अहाँके फल देत। लाबऽ पैसा। पबनी जाइ के छै। सामान जाइ। कतेक देखू पैसा। कतेक झगड़ा करबै देखो, अखन ले तू ओसार पर चढ़ि गेल, अपना सब नीपा पोता पड़त, फेर गंगा जल छीटऽ पड़त। भगवान के पूजा पाठ करै छी तऽ श्रद्धा भक्ति से करू जे फल होत अहाँके, बुझली कि नहि बुझली? आ छुदे वाला चालि रखबै तऽ कहियो भगवान अहाँके फल नहि देत। है, एना नहि है, सुन ने, नहि कतौ ई बात बजियौ। कतौ किया नहि बजबै? आँय, ई चालि चलन अखन से नहि सुधारब तऽ आगे चलि कऽ जे आरो करबै तऽ हानिये ने होतियै। नहि, हम नहि जानलियै, दोकान वाला दऽ देलकै डुप्लीकेट पैसा तऽ नहि तऽ आइ जानलियै। दिन के बाद सतर्क भऽ जाउ, बुझली कि नहि बुझली? आ ई जे चालि है से जे है सुधारि लिअ। ए चलू बाबू, चल। तेहन तेहन लोक होइया का छुधर वाली सब। हैं, सहिए कहलखिन ये मैं तऽ माता बहिनी सब। आँय, ई हम कते बड़ा गलती केलियै जे डुप्लीकेट पैसा दऽ कऽ छिट्टा कोनिया लेलियै। एना नहि करबाक चाही। आँय, जब छठि पाबनि अहाँ सब करै छी तऽ पैसा दऽ कऽ तखने कोनो सामान सब लिअ पूजा पाठके, तखने अहाँके सफल हैत। आ नहि तऽ या डुप्लीकेट पैसा दऽ देबै, चाहे उधार पुधार लऽ लेलियै आ ओकरा कहबै छठिके बाद देबै आ ओकरा पचा लेबै, तऽ ओ छठि पाबनि सफल नहि हैत। तऽ ताहि दुआरे माता बहिनी, हम हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी, जे गलती हम केलियै से अपने सब कखनो नहि करब। श्रद्धा भावसँ पूजा पाठ करब, छठि पाबनि मनायब, लेकिन पैसा दऽ कऽ जे छै से खरीदब।